हमर सब संगतुरिया कॉलेजेमे छै। हमरा पढ़ाइ छोड़ा कऽ हमर पापा आ बियाह कऽ देलकै। हम कहलियै एखन नहि करब पापा, बियाह नहि करब, तबो हमरा कऽ देलकै। आइ हमहूँ जे ग्रेजुएशन फाइनल कऽ लैतियै, हमहूँ कोनो नौकरीके अप्लाइ कऽ सकै छलियै। मोन हमरा पढ़ैके बड़ होइ छै आ मोन होइ छै कि हर समय कॉपी किताब लऽ कऽ बैठले रहू आ पढ़िते रहू। जाइ छियै, आइ पढ़ैके बड़ मोन होइए हमरा, काम काज छोड़ि दै छियै हम। के बा पढ़ेलक लिखेलक हमरा। कने काल लिख लै छी, तकर बाद भनसो भात करैके छै, कामो करऽ पड़ै छै। आ आबै छै ने तऽ कहबै की हमरा पढ़ाउ, हम आओर पढ़बै। आ कॉलेजमे तऽ एडमिशन छेबे करलै। हम कहबै हमरा आओर पढ़ाउ, आगे पढ़ै लए चाहै छै। हमरा पढ़ैमे बड़ नीक लगैए। फैशन में रहतो ऑर्डर चले तो, फैशन में रहतो, फैशन में रहतो ऑर्डर चले तो, दे तो बैंड बजाई गे, एहन पुतोह नहीं करी है मैं तू गे म्या, एहन पुतोह नहीं करी है मैं तू, रोजे कर तू लड़ाई गे, एहन पुतोह नहीं करी है मैं तू। है गे बैठू। तू ई बैठू तैठू ना, ई कॉपी आ किताब लऽ के बैसल छी, भनसा भए गेलौ? नहि। नहि केलही भनसा? गई माय यौ, हम पढ़ै लए बैठलियै तऽ ओहो बिसरि गेलियै हम कखनी भनसा करबै। से हमरा पढ़ैमे बड्ड मन लगै छै। गे, पढ़ैमे बेसी मोन तो नहि लगा। पढ़ै वाली छोरी सबसँ हमरा डर होइ छै, बुझि गेलही कि नहि? या ना नहि करू, हमर जिंदगी खराब हो जेतै यौ। हे, हमरा पढ़ैमे बड़ नीक लगै छै, हमरा पढ़ाउ ने यौ। हे गे, तोहर जिंदगी क्या खराब भए जेतौ? हम कोइ छियै गे? आँय, हम डेली जाइ छियै भट्ठा पर, ईंटा उघै छियै आ कमा कऽ लबै छियै, तोरा खिबै छियौ। तो तोरा कथी होइ छौ? हम जिंदगी खराब किया हेतौ गे? भट्ठा पर ने जाइ छियै। हाँ। हमरा जे कोनो पढ़बै और आगे, एडमिशन तऽ छेबे करलै, हाँ हाँ आगे पढ़बै हाँ। तऽ कोनो नौकरी भऽ जेतै हमरा, तऽ अहाँके ईटा तऽ नहि उठबऽ पड़त। हम से सोचै छियै, नीक देखी बात। सुन, तोहर नीक बात हमरा नहि नीक लागै छौ। हम भट्ठा पर ईंटे उघबै, बुझि गेलही ने? कोयले बिछबै, लेकिन तोरा कॉलेज नहि जा देबो हम, बुझि गेलही ने? किया यौ? किया यौ? अगे, हमरा बुझल छै ने। हम अपने कॉलेज नहि गेलियै तऽ हमरा नहि बुझल छै? तू जबही कॉलेज, ओतऽ हेतौ नॉलेज। कोनो छौड़ा संगे भागि जेबही तऽ हम तऽ बेट छुट्टिए रहि जेबै ने फेर। आँय, ई बात गलत किया सोचै छियै अहाँ? अगे। सब भागै छै। गे, तोहरा सबके भरोसा नहि गे। हे, नून रोटी खो, बुझि गेलही? आ कॉलेज नहि जो। हे, हम भाटा पर से ईंटा उकबै छियै तऽ हमरा टांग दुखाइत रहै छै, से दाब आ घरमे मनुआ रोटी आ साग बना आ खो आ घरमे रह। तू जे तोरा हम भागै दुआरे दूरा पर नहि जा दै छियौ गे, आ तू कहै छी हम कॉलेज जेबै गे। बाप रे बाप, कहू, एक तऽ हमर माय 6-7 साल बौएलै, केकरा केकरा पैर धरिया देलकै तऽ ई गोरकी कनिया भेटलै, आ तू हो जे भागि जेबही तऽ हमरा भेटतै कोन दोसर गे? हमर बात अहाँ नहि समझै छियै, बुझलियै ने? हाँ। हम एते जे पढ़ेलकै हमर बाप तऽ हमरा कोनो फायदा भेलै बताउ? एते जे खर्चा केलकै हमरा, हमरा पे एते पढ़ेलकै हन आ खर्चा केलकै हन, से भेलै कोनो फायदा? अरे, तोहर बाप के गलती छियौ ने। किया पढ़ेलकौ? उ जब बुझलकै जे हम फेकुआ से बेटी के बियाह करबै तऽ किया पढ़ेलकौ? हमर अपन पढ़ेलकै एहि दुआरे से कि हमरा बेटीके कोनो नौकरी भए जायत तऽ सुखीसँ जियत, अपना घर परिवार के साथ में रहत आ सुखी से जियत आ कमायत। तू घर परिवार संगे रह, घर वाला संगे रह, घर में रह, ई कॉपी किताब के गप नहीं कर, बुझली ने? हमरा से नहीं कहू, हमरा पढ़े में बड़ नीक लगे छै। हम कहलियै की हे, हमरा सब सुनू ने, कहै छी, हम कहलियै की एते तऽ कनि बात करबै, हमरा ने आओर पढ़ऽ दिअ आगे, हमरा आओर पढ़ैके हमरा छै, मोन होइ छै बड़ आगे कनि पढ़ा दिअ हमरा आओर। तू जे कहबी से हम मानि लेबो, बुझली ने? लेकिन ई पढ़े तढ़े वाला भाँज हमरा लगन नहि छै बाबू। गौ बाबू, घर वाला कमिया कमिया के मौगी के पढ़बै छै आ मौगी सब भागि जाइ छै। ई तऽ जुलुम भए जेतै, फेकुओ के कनिया भागि जेतै तब केना हेतै? हम नहि पढ़ेबो तढ़ेबो। सुन, हमरा भप लेटर के गरम नहि कर, बुझली? हे, आइ छियै हफ्ता। हे, पाप कथी लए अहाँ मनमे रखै छियै यौ? पाप रखै नहि छियै गे, तू सब जे करै छी ने तऽ पाप अपने आप भए जाइ छै। बाप रे बाप, पाप होइ छै गे पाप। तू कुछो। सुन हमर गप, हम जाइ छियौ भट्ठा पर, आइ छियै हफ्ता, बुझलिही ने? हम जाइ छियै, मनसी जी कहलकै रौ फेकुआ जल्दी अइहें, हफ्ता देबो। आ हम जाइ छियै हफ्ता लबै लए, तू भानस करी, 12 बजे तक जे छै से कॉपी किताब लए कऽ पढ़बी। हमर माय कथी छै तोहर नौरिन गे आँय, जे ओ भानसा कऽ कऽ के देतऽ, तू मैडम जकाँ बैठ कऽ तऽ लिखबी? 12 बजि गेलै, बुढ़िया एखन तक खेतमे छरपिटाइत हेतै, ओकरा खाय लए नहि देतै गे? यौ, हमर फ्यूचर के अहाँ नहि समझै छियै, बुझलियै ने? अगे ई फ्यूचर आ फाचर हम नहि बुझै छियै। हम अपन फ्यूचर तऽ बुझबे नहि करै छियै, तोहर फ्यूचर कतऽ छौ से हम की जाने गेलियै आँय? अहाँ चाहै छियै हम सब दिन भट्ठे पर कमाउ? हम चाहै छियै, हम चाहे भट्ठा पर कमाउ, चाहे ककरो टल्ला लऽ कऽ माटि काटी, चाहे ककरो टाट बांधी, लेकिन तोरा हम कॉलेज नहि जाय देबो। तऽ पहले किया ना सोचलियै मूर्ख कनिया कर दिए, पढ़ल लिखल किया केलियै? हमर जिंदगी अहाँ खराब कर देबै हमर, समझ गेलियै से ना? तोहर बाप किया नहि सोचलको जे हम फेकुआ से बियाह करबै बेटी के, तऽ कथी लए तोरा पढ़ेलको गे? कहलकै कि उ नहि छै पढ़ल लिखल ना, तोहर बेटी पढ़ल रहतै तऽ नौकरी करतै तऽ ओहो आइस मौज करतै, तऽ अहाँके नीक गौ सोचलक ना। बाबू, गौ बाबू, हम नहि पढ़ेबो। हमरा गोरकी कनिया बिना नहि रहल हेतै, तोरा हम कॉलेज भेजबा? एहन गप हम नहि पढ़ेबो तढ़ेबो, सुन। पता नहि हमरा बाप के की लोभ लालच भए गेल, जकरा से बियाह हमरा कर देलकै। नहि पढ़ऽ देती तऽ हम केना? हमरा लगन सम्पति छै, सम्पति नहि तोहर बाबू बियाह कए देलको। देखी, 7 धूर में घर छै, घरारी 7 धूर छै, 3 धूर बाध में जमीन छै, 3 गो जिलेबी गाछ छै काट वाला, ओहिमे मोटका मोटका, बुझि गेलही ने? आ एहि बेर जे छै से 2 गो केलो के गाछ रोपलियै, ओ सब देख के ने तोहर बाबू बियाह केलको, ओहिना केलको हन की? ओहिसँ कथी करबै हम हैं? अरे तनिक लोक सब धनिक भए जेबै की ओहिसँ हम? अगे वएह सब धनी कहै छै तब ने लोक देखै छी। इएह जकरा 2 धूर जमीन रहै छै, 3 धूर जमीन रहै छै ने, से देखै छी बियाहमे मोटरसाइकिल आर मंगै छै, दहेज आर मंगै छै। हमरा तऽ 7 धूर छै गा, तू कहै छी हम गरीबे छियै गा। तू घरमे बैठ के खो ने, हम तोरा खिबै छियौ ने, लेकिन नहि। कॉलेज जायके नाम नहि ले, सुनि ले। आब हमर भपलेटर गरम नहि कर, बुझि गेलही ने? हम जाइ छियौ भट्ठा पर, आइ हाउ अथी देतै, कथी कहै छै ओकरा गे, हफ्ता। पता नहि हफ्ता के हफ्ता हम नहि बुझै छी। हम हफ्ता लऽ जाइ छियै, तू भनसा कए कऽ रखिए है, बुझि गेलही ने? हमरा भप लेटर नहि गरमाही, पढ़े तढ़े के नाम नहि ले। पढ़े वाली छौड़ी हमरा नहि नीक लगै छै। हँ, हम कहि दै छियौ। कहियो पढ़ना रहबै तब ने नीक लगत, किया तऽ मूर्ख चपाट आ 16 दुना 8। हाय गे, एहनिए काम करबै हम जे पढ़ै लए जेबै गे? आँय? वएह ने कहै छी, पढ़ल रहतै तखन दिमाग रहितै तऽ पढ़ैतियै ने कनिया के। हे गे, तोरा से दिमाग कम छै गे? कथी है दिमाग? दिमाग रहितै तऽ कहतियै ने, हे पढ़ू अहाँ, अहाँ पढ़ल छी। नहि गई बाबू, नहि गई, से हम कहियो नहि कहबो कि तू पढ़, बुझि गेलही ने? पढ़नाइ लिखनाइ छोड़ आ मड़ुआ रोटी ठोक आ साग ओहिपर भूज, बुझि गेलही? आ एगो आ हरियरका हमरा मिरचाइ। नहि हेतै, हम पढ़बै, जाउ, हम पढ़बै, हमरा पढ़ाओ, हम पढ़बै। हमारा कहै छियौ ने, भपलेटर नहि गरमाबै ला, हम मारि पिट्ठी से पेना तोड़ि देबो, बुझि गेलही ने? हम जाइ छियौ एखन भट्ठा पर पाइ लबै ला। भनसा केने रहे हमर मियाँ कथी छै तोहर नौकर के? आँय, ओ दौड़ी लए कऽ बुढ़िया भोरे भोरे जाइ छै बाधे बाधे मे बुट्टी बिछै लए, आ तू जब ही कॉलेज कॉलेज नॉलेज बढ़बै लए गे। हम जाइ छियौ भाटा, हमरा भपलेटर नहि खराब करही, भनसा कर गऽ जो। हँ, कहै छै हम पढ़ब। कहै छियै हम पढ़बै तऽ पढ़बैमे ममत लगै छै। एकरो करि करि कऽ दिए खाली ठुसतै, ठुसैमे बुढ़ियाके ओकरा मोन लगै छै, ठुसतै हन बनल हा। हम जाइ छियै करि कऽ दै लए, खाइ लए झलकाइए देबै हम सटि कऽ। हमरा पढ़बै आइए ने यऽ, पढ़ेबै तऽ छेबे नहि करलै। हम जाइ छियै ओकरा करि करि कऽ दै लए, ठुसै लए खाली। अट्ठा बजर तऽ हम आइ गिरा देबै। हम भनसा करै छियै, नहि झरका कऽ राखि देबै हम दुनूके। जेहने होशियार हमर बाप रहै आ तेहने हमर ई दुल्हा भए गेलै कुल्हा। पढ़बै लए चाहबे नहि करै छै। हमरा पढ़ैके मोन जब पढ़बै हम नहि करबै कोनो काम नहि। जाबऽ हमरा पढ़ै लए हँ नहि करतै ताबऽ हम कोनो काम नहि करबै आइ, चाहे कुछ भऽ जाए। आइ पहिले आइ रविवार है, एहे एहे मिल गेलो हफ्ता गे, मिल गेलो हफ्ता, मिल गेलो हफ्ता देख। यौ, 100 रुपैआ नहि देखने छियै कहियो? 100 रुपैआ लऽ कऽ नाचै छियै। अगे 100 कहै छी, रुपैआ देखना नहि छै, देलकै तेना करै आ छै। कहलकै कि जो ताबे बैगन अरी लए लिहऽ, तरकारी ला, और पाइ देबो बादमे। तऽ भनसा केलही? किया करियै भनसा? गै, कहै छी किया करियै भनसा? भनसा किया करै छी? खाय लए करै छी की? हम नहि करबै भनसा। हमरा जब तक पढ़ै लए हँ नहि कहबै अहाँ तब तक हे, हम नहि करब। पढ़ै के तऽ नाम नहि ले तू, बुझि गेलही ने? तू नहि करबही ने भनसा तऽ हम अपने कए लेबै भनसा, लेकिन तू पढ़ै तढ़ै के नाम नहि ले। हम जाइ छियै रोटी बनबै, बुझि गेलही? तू जो। गै माय, हम की करियै एकरा? यदि नामे नहि छड़ा पढ़बै के, हम की करियै? हमर जिंदगी और झंड भए चुकलै हन। हम अपनेसँ रोटी बनिया कऽ खेबै से मंजूर छै, मुदा एहि मौगीके हम पढ़ै लए कॉलेज भेजबै? कॉलेज जा जा कऽ मौगी सबके नॉलेज भए जाइ छै आ भागि जाइ छै छौड़ा सब संगे, आ हमर गोरकी जे भागि जेतै तब तऽ हम बेर छुट्टी भए जेबै ने। तैँ कते मुश्किलसँ तऽ एगो भेटलै हन, आ ओहो भागि जेतै तब हम की करबै गौ बाबू? आटा सानतै से मंजूर छै, लेकिन पढ़ेतै नहि हमरा। आइ हमहूँ देखै छी केना खाइ छै करि कऽ। नहि खा देबै, नहि खेबै आइ। हम अपनेसँ रोटी बना कऽ खेबै आ तोरा खुएबो, मुदा पढ़ै तढ़ैके नाम नहि ले, बुझलिही ने? इएह कहाँ तऽ सानि लै छियै आ हमर माय बाधमे पटुआ कमाइ छै, दूगो रोटी ओकरो दए देबै आ हमहूँ खा लेबै। आ तूहो चिन्ता नहि कर, तोरो देबो हम एगो आधगो रोटी, बुझि गेलही ने? गोरकी गै, गोरकी गै, छोड़ी गोरकी। गै बाजार खसुआ कही का, की कहलियै? नहि खेबो, नहि खेबो आइ, बुझली? कहै छै पढ़ा दे तऽ सुनबे नहि करै छै। टटीबा कही की। आइ के तू हमरा खा ले, नहि खा ले, खो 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 ना, खो। आमे पानि हया देलही तू हमरा, दू लोटा मारबो केलही फेकुआ के तू। नहि खो। जाके नहि खेबो, नहि खा देबो घरमे, बज्जर खिसा देबो आइ। फेकुआ के भपलेटर करने देलही तू। ऐ हमरा जे छै से एकदम से तू हमरा आटा में पानि हरा देलही का ऐ? एकदम से तू जे छै से हमरा तमसा देलही हन, हमरा भपलेटर गरम कए देलही। तू पढ़बिही गे? हाँ, पढ़बै, हाँ। हमर मियाँ जेते बाधे बाधे पटुआ कमेला, तू पढ़बिही? तोरा हम पढ़बै छी, तोरा पढ़बिही गे? पढ़बिही, पढ़बिही गे? और पढ़बै छौ तोरा, पढ़बिही गे? हमरा एकदम से भपलेटर गरम कए देलही। पढ़बिही गे? पढ़बिही? पढ़बिही तू? पढ़बिही? नहि पढ़बै आब, नहि पढ़बै, नहि पढ़बै। हमर मिया बाधे बाधे पटुआ कमे। कौन कौन कौन? नहीं पढ़बै। कान पकड़, कान पकड़, कान पकड़, कान पकड़। कान पकड़ै छै, नहि पढ़बै। घरवाला के सम्हारबिही? सम्हारबही? आँय, धिया पुता सम्हारबही कि नहि, कह। भेले ने छै धिया पुता रो भाई। धिया पुता नहि भेल छै? अच्छा, हेतै ने, अगिला साल तक हेतै ने, तब सम्हारबही ने? आँय, हमरा माय के रोटी बना के देबही ने खाइ लए? ओ देबै। आँय, पढ़े के नाम नहि ने लेबही? नहि। आ जौ हमरा जौ घर वाला के नहि सम्हारबही आ धिया पुता के नहि सम्हारबही तऽ निकल। सम्हारबही ना? नहि सम्हारबही तऽ निकल, जल्दी निकल। नहीं हो पढ़बै, नहीं हो, नहीं पढ़बै। नहीं पढ़बही ने? आप पढ़े के नाम नहीं लिहन। हाँ, बाप रे बाप। दर्शक सब, एहन कनिया रहते भेटी ठल यौ। ऐ कहू तऽ, हम कखन सब देखियौ, सबटा आटामे पानि हरा देलकै हँ, नाश कए देलकै हर आटा। हे दीदी बहन, अहाँ सबके परिवारमे अहाँके जँ साउस ससुर नहि कहत पढ़ै लए तऽ अहाँ नहि पढ़ब, लेकिन परिवारके सम्हारब, घरवलाके सम्हारब, काम काज करब। पढ़ै लए नहि कहै छै तऽ नहि पढ़ू, एहिमे की दिक्कत छै? घर परिवारसँ बढ़ि कऽ किछु नहि होइ छै। आओर हमरा ए वी डी मैथिली चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब आओर शेयर कमेंट सेहो करि देबै। नमस्कार।